पिछला बुआ छोटका बुआ के शादी के तऽ टाइम लक्षिया गेलै रहो। की बौआ, अभी समय साल बहुत खराब चलि रहलै हन। छोटका छोड़ा केकरा केकरा बाती दिया कहने है नहीं कहने, कनि ओकरा बजा तऽ पूछि लै। छोटका छियै रे। की भेला भैया हो? कनि एने आ तऽ बाबू बजबे ह। की बात है से? देखा की कहै ह। हम गाड़ी साफ करै छी, अभी हम नहीं अबो। एने आबा, जल्दी काम है, आबा बजबे ह बाबू, एने आबा। दूर बही, की काम है नहीं है? ठीक है, आबै छियो। कनि बाबू के पूछ। की बात, अभी दिन समय बहुत खराब चले, झगड़ा लड़ाई पीट बराती में भऽ जाए, ताहि दुआरे ज्यादा आदमी के बराती नहीं लऽ जाए के हो। तू पागल तागल छ? आ जकरा बराती में हम गेल छियै ओकरा में ओकरा नहीं लऽ जेबै हम की? तऽ लऽ तऽ जेबी, लेकिन झगड़ा लड़ाई के बहुत संभावना रहे ने रौ। कुछो नहीं ते, सब छोड़ा ठीक है, हमर दोस्त सब कोई को खराब थोड़ी है। नहीं तऽ बियाह के टाइम लग चिया गेलो, भोजो भात तैयार करबे हे। तऽ भोज खेने छ जकरा खियेबह नहीं। ई भाई एगो नयका तरीका हम ता बतबै छियो। की? नहीं, अभी हवा बिहार बहे है। उ तऽ सब देखे बहे है। सामान खरीद के आनि लाओ। भोज गौवा गौवा कतऽ की जे बचो, अभी एहि बिहार में भोज तऽ नहीं बनते, फेर सामान रिटर्न गौवा कऽ के देबै। बुड़बक है से कहते बिहार में नहीं बचते। देखी अभी हवा बिहार सलाह यार केना नेसबी, आगि लग जाए, कतऽ कतऽ ने आगि लग गेलै हन। दिमाग से काम ले, दिमाग से। ए, कथी दिमाग से काम ले? हे पागल छी, एहिमे एगो चालाकी के गप है, तू नहीं बुझबी, पाय बचबे वाला गप है। अपना गौवा घरिया के चुतिया बना देबै, पाय बचा लाओ। देखो बाबू, एगो तरीका है पैसा बचबे के। बता बता तऽ कोन तरीका हो? देखो, हवा बिहार जे है ना, 5 बजे 6 बजे से पहले शांति नहीं होए बहन चोद। हाँ, ई बात तऽ हो। ठीक है ना? हाँ बुआ। सबके अपन सामान आन के सब अपन गौवा देखे लेते, सामान लोने भोज करते। हाँ हाँ। 6 बजे आज जोड़बे तो सब 12 बजे रात तक खाना नहीं बनते। नहीं बनते। तो गौवा कब है? हम तो सामान लोने छी। हाँ हाँ हाँ। ई छह हवा बिहार में केना बना करो, घर में आग लागि तऽ जिम्मेदारी के ले? वएह ना। हाँ, तऽ एना तू पैसा बचा सकै छी, ई एगो तोर बात सही है। वाह, आब तू बुझाइ छै हमर बेटा, ई दिमाग तोरा कतऽ छलौ, इएह समझाबै छियै। छलौ। हाँ, तऽ तोरे वाला दिमाग हमरा नहि रहतै। अरे बौआ, तू कार्डो आर कार्ड केकरा केकरा देलही रौ? देख, कार्ड पूरा टोल बांटि देने छियै बोला, आ स्पेशल में हमर जे दोस्त जिगरी सब है, ओकरा सबके अलग से कहबै, उ सब स्पेशल में रहतै, हमरा पीछे आगे रहतै। कोनो सार स्पेशल नहि रहतौ, तोहर दोस्त सब सार मच्छर डोस कुकुर माछी जगती सार देह में लगतौ जे दारू पियाबे। के हौ? तोरे दोस्त यार लफुआ यार। ए, ओहन बात नहि, ओकरा सबला 2 गो 3 गो कार्टून आनि के सार से राखि देने छियै। सार जे एको गो दारू पी के गेलो ओतऽ तऽ बियाह के घुरा के चलि एबो बियाह। ससुर बराती के कते मांग केलको रौ? क्या तोरा नहीं पता है से? हमरा तू कुछो बतबै छै, दुनू भाई अपने मने जे करै छै से करै छै के। उ भैये के पता है, कते कहने छलौ? कते कहने छलौ? 300 बराती लऽ के आबै लए। अरे बेटी चो सब बुरा देत रो, 50-40 लाख के तऽ बचो पूरा गाड़िए भऽ कथी जेतौ। बुरा देतै? बराती लऽ जेबै अपना सब, खेतै ओकर की अपन खेतै? भाई तऽ जते दहेज देलको सबटा तऽ बचो इएह में लागि जेतौ, घर से सार लगै ह। कथी में लगेबै? केना नहि लगतौ घर में? नहि लगतै, 300 घर से बराती के बराती। 20 टा गाड़ी चाही। हाँ से तऽ चाही, 20 गो तऽ गाड़ी लगबे करतै। नहीं, एहन काम नहीं बुआ कर। एक एके बेर बियाह करबै हम, 10 बेर बियाह पूरा करबै। बुरा देत रो। सार हम ने जो बराती तराती। गाड़ी कै गो केन चारो? कहाँ ज्यादा केन छियै? 7 गो तऽ केने छियै। ओहिमे से 3 गो और कम कर। हे, तऽ 4 गो में तू कै गो लऽ जेबा? 3 गो कम कर ना, पूरा पाई चलि जेतौ। चारिटा में केना सेटिंग करबै हो? भाई बरातिये कम लऽ जेबै, जाय देखी कहबै 15 गो गाड़ी है, आ 5 टा अनबै आ कहबै कि एहन करगर लगन है ना से गाड़िए सब कैंसिल भऽ गेलै, की करबै हम? ई बहन जो हमरा निहांगना जगह बियाह करे हे, चाहै। बच, चाहे 5 टा गाड़ी जाओ चाहे 10 टा, तोरा तऽ बियाह हेबे करतौ, ओहि लए तू टेंशन, तोहर बाप जिंदा बियाह हेबे, ओते गाड़ी नहि कर। सार सब जीत जाट में एतौ आ खड़ा रहि जेतै, अपना सब बाप के चलि जायब, आ ई सब सार सब खड़ा बाप वाला जूझ खायत मिठाई। हाँ, तू गुलाब वाला पड़ गेल छ। गुलाब वाला में नहीं भेलै, बहन जो सबके बैठा देलकै, ठाढ़ कऽ देलकै, आ ओ अपने जीत जाट में सब बाप दे चलि गेलै, हमर सब बाप के लोड़ा ताकि बस गेलै। बस ओकरे वाला तऽ दिमाग लगेलियै हन, कतऽ रहै छै? दूगो तोरा जे मन से कर, जा हम जाइ। तोहर बियाह हेतौ, टेंशन नहि ले।